गे दाय कते दिन के बाद आइ हम माछ बना रहल छी, माछ बना रहल छी। जहिया से शादी कऽ के घर में जे एलहुँ, माछ माछ खेनाइ हमर सपने भऽ गेल, सपने भऽ गेल। कियाकि हमर सास आ हमर ससुर दुनू दूधहा वैष्णव है, दूधहा वैष्णव, कुछो नहीं आने दे घर में, कुछो नहीं। आ आइयो जे एना देख लेतै तऽ उठा के डबरा में फेंक देतै। दुनिया गए मुंह की ताकै छियै? पीसू ना मसाला जल्दी, जल्दी या पीसू पीसै ना। छी। जल्दी से पीसू तब ने बनेबै आय, आ तब ने दुनू प्राणी खियाबै। नहीं तऽ अहाँके बाबू जे आय तऽ ठाकुर बाड़ी पसंद। बाप रे बाप रे, उलटि गेलै, उलटि गेलै। लिअ, हम आब कते पीसल। जा, ओतऽ बैठ जा। बैसै छी। लारू के जाओ, मसालो नहीं पीसल है। एक जुग से ही घैस रहल है, घैस रहल है, घैस रहल है, आ तैयो नहीं पीसल है, तैयो नहीं पीसल। देह में दम नहीं, चार छिपा खेते मात्र खेते, चार छिपा खाली। लारू ओकरो में जाड़ देबै, यहाँ लाइत रहू। दै के दै, हमरा तऽ डर लगे है, बुढ़बा नहीं आबि जाए। आबि जे जेतै बुढ़बा, देख जे लेतै तऽ उठा के पूरा फेंक देतै, सबटा फेंक देतै उठा के डबरा में। पूरा फेंक दे। फिर शौक में हमरा आगि लगा देतै। जल्दी जल्दी पीसू, जल्दी जल्दी, जरै छै। ऑर्डर देला होय है, ऑर्डर देला। जा पीस, पीस जा। ओतो जरा देतै। अते सुंदर से लाल लाल के हम माछ तर लिया, आ ओकर मसाला जे अहाँ बिगाड़ देबै तऽ केहन लगतै, केहन लगतै? आँय, बेसी बुझे है भेल। भऽ गेलै। हट हट, हट, उठवा दू, हटू अहाँ, हटू। बेसी बुझे है। ई देखबो करियौ ने बाबू के, देखबो करियौ ने, देखबो नहि करियौ। एलै हन। नहीं एलै हम। बेसी बुझे है ई, बेसी बुझे है। कतौ से जे चलि अयतै तऽ के दाइ के दाइ। नहिरा में हम हरदम रंग बिरंग के खाइत रहै छली, रंग बिरंग के हम खाइत रहै छलियै, माछ रे, मांस रे, अंडा रे, एता रे। एतऽ ओता। तऽ बैसनो छै तें दिक्कत भऽ जाइ छै। सएह तऽ हमर कपारे जरि गेल, कपारे हमर जरि गेल। तें खाइमे अथी होइ, तें मंगा देलहुँ ने काली तऽ। मंगा तऽ देलियै ये, मंगा तऽ देलियै, लेकिन हमरा डर भऽ रहल है, डर भऽ रहल है। खाउ ने, किछो नहि हेतै, खाउ। चुप चुप, नीक जकाँ बनाउ, बनाउ जल्दी। खेबै। हाँ। हमरा तऽ खायके मन कर, लेकिन हम करू के तऽ खाउ? खा लिअ, हम अकेले खायब, हम जल हेतै तब खायब। रुक जा, शौक तऽ हेबे ने, शौक तऽ है ने माछ मांस खायके, तऽ कथी खायब? हँ, कथी हमरा नहि खायब? शौक छै, खाउ ने तऽ। दुआरि पर चक्कर देख के आनु बाबू के, देख ठीक के छै, हम आनु। देखने आबै छी। देख के आओ ना, देखने आओ, देखने आओ। राम नाम के तूने बंद क्यों अपना मुख मोरा, राम नाम के तूने बंद क्यों अपना मुख मोरा, कि दौरा जाए रे समय का घोड़ा, कि दौरा जाए रे समय का घोड़ा। राम जी के इच्छा से ठाकुरबाड़ी में साँझ दऽ देलहुँ, अब जा रहल छी अपना घर पर। आइ की भेलै, एक गोटा ठाकुरबाड़ी में आबि कऽ आ चबूतरा पर बैस गेल। ओकर देह महकै एकदम बिसाइन बिसाइन, आ हम देखे ने चाहे बिसाइन के, किया तऽ हम भेलहुँ दूधा वैष्णव। आँय, ओकरा सटाक सन कान पकड़लहुँ आ अङैठी दऽ कऽ आ सोझे कहलहुँ, विदा भऽ जाउ एतऽ से, तोरा सबके सीट नहि हो एतऽ बैठेके, चल निकल। आ से भागल, किएकि हम छी दूधा वैष्णव। हमरा गली दऽ कऽ कोनो माछोवला जे गुजरैया तऽ दू लगा हटि के भागैया, हमरा गलीमे एको बेर आवाज नहि उठाबैया। अरे हमहूँ खेबै, अहूँ खेबै, आ माछ बनाय लेलियै ना, अपना सैया जी के हाथे से खुआई देबै ना, अपना राजा जी के हाथे से खुआई देबै ना। आइ ताइ बड़ी प्यार से हम अपने हाथ से अहाँके खियाब। ई अपने तब तऽ हाथ आओर से, खायमे ताकि मोन लागतै। मन लगतै ना। और जे कनि छोट मोट छी से हाँ। एक बिता बैठ जायब हमरा हाथ से खायब तऽ। बैठ जेबै ने। लेकिन आइ तऽ हम मन भरि कऽ माछ खेबै, मन भरि कऽ। कहिया हमर जरल यऽ, केहन अहाँके बाबूजी यऽ कि घरमे अंडा तक नहि हमरा खाइ दैया, अंडा से तऽ तक सहिए नहि। मे कहै। वैष्णव अब अपना हाँ या मुँह दी, हमर दऽ गैया, हमर दऽ गैया, हमर दऽ गैया। गै दाइ, गे दाइ, सब दिन हम खाइ वाली से 6 6 महीना पर, साल साल भरि पर खाइ छी हम, ओहो चोरा छुपा कऽ, चोरा छुपा कऽ। डर लगैत रहै कि कतौसँ देख नहि लिअ। अगर देख लेलकै, हंगामा खड़ा कर देत घरमे, हंगामा। की हल्ला? बौआ, बौआ रौ, रौ बौआ। गइए, अहाँके बाबूजी आबि गेलियै, ई बुढ़बा आबि गेलियै, आब केना होतै? अहाँ कतऽ नुकाइ छी? माछ के नुकाबऽ पड़तै, अहाँ कतऽ कतऽ नुकै छी। अरे की करै छै रे कनिया? हाँ बाबूजी। की करै छी, कथी बनबै छी आइ? ओ कढ़ी बनबै छी, कढ़ी। कढ़ी? हाँ। कढ़ी कोन कढ़ी है? बड़ी कहाँ है एमे तऽ? बड़ी, बड़ी बिसरि गेलियै। बुझ। बड़ी बिसरि गेलियै। रो ढंग नहि है तोरा बहू के कोनो चीज बनबै के। ढंग नहि छै। देख छै तऽ ने। बड़ी बिसरि गेलै। नहि, ओ तऽ कनि माछ तरल तऽ लेट भऽ गेल बाबूजी। ई कहलियै कथी बिसाइन बिसाइन महकै रे? कहले बैठथुन ने। माछ छुलू हन ये, माछ छुलू। फिर देखो, हमरा तऽ झूठ नहि बाजल करू। बड़ी के आटा सने छलियै हन, बेसन, बेसन बड़ी के। ना, बड़ी के बेसन तऽ एना नहि महकै है। बाबूजी, बड़ी के बेसन सही में। है जरा। हँ। बिसाइन क्या महकै है घर में? बिसाइन बड़ी किया के महक की पिसल के ते बज भैया घुर जाइए के जो बाबू। बाबूजी, बाबूजी, कुछो नहि छै। अरे सच सच बता, बिसाइन किया महकै है? आँय? कुछो नहि। हमरा चढ़ायल नहि करू अहाँ। हमरा जे चाहबै चढ़ा लेबै, से चढ़बै वाला हम आदमी नहि छी। बाप, बाबूजी, हिनका केना हम चढ़ेबै? हम घर में माछ नहि बनेलियै हन, नहि बनेलियै हन। अरे दू लग्गा हटि के रहै छी तभिए हमरा सुगंध चलि जाइ है कन माछ के महक। आँय? आ हमरा अहाँ सिखायब? माछ बनेलहुँ तऽ सही सही बता दिअ। नहि। नहि तऽ सबटा चुली तुली के फोड़ि देबऽ खै। बाबूजी, कहाँ बनेलियै हम? कहाँ बनेलियै बनेलियै अभी? हम नहि बनेलियै माछ ताछ। रहिते ने चूल्हा लग। सामने में रहते ना, रहते ना सामने में। आय। थारी में की है? ई थारी में बड़ी के आटा। देखाओ। नहीं। देखाओ बड़ी का। बड़ी फूल जेते अपना। हजरा देख ले, हम टान टप कर देबो घर में, नचनी नाच नचा देबो तोरा दुनू। बाबूजी। नचनी की नाच। कहै छथुन? आब की की कहै? करबै? है कथी है रे थारी में? बड़ी। कथी? बड़ी के देखाओ। आटा। देखाओ। आटा नहीं। देखाओ जेतै, यहाँ। हवा लग जेतै। फिर देखो, हम देखेलू के नहीं देखेलू? हवा लग जेतै। हवा लग जेतै। आइ हमरा सिखबै छी? ठीक है, जब नहीं माने छथि। कथी है? कथी? उघार तोरी बहिनी। सीताराम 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 सीताराम। ई देखहक, देखहक, जय जय खातिर भिन भेल, उएह भेल बकरा। आँय, हम मीट मांस नहीं खाइ छी, माछ मछली नहीं खाइ छी, आ तैयो हमरा घर में देखा। ओ हमर माय नहीं से पठा देलकै हन। फेर? नहीं हरसा। हट जा। की चाहै छी घर में? ईसाई मिशन बनेबही? ईसाई मिशन? ओकरा पठा के तोरा की मालूम करियै? छलौ ना, हमर बाप माय नहीं खाइया दूधा वैष्णव या। से तऽ मालूम छलै बाबूजी। तोरा कते दिन कहलियो, बौआ माला लऽ ले। कहलियै, बाबू हम माला नहीं जाब। हाँ? तैयो हम तोरा कुछ नहीं कहलियो, आ तब तू बाप के माछ आनि के देबही? आनि के दे देलै, अखने गाँव से ले आउ। फिर बात, फिर बात बे बच तू। हाँ? थोपड़ाइए देबो हम। बाप रे। बाबूजी के बाप। बात सुन लेथुन। कथी सुनते, कथी सुनते? ई नहीं खाइ छथिन तऽ नहीं खाइ छथिन, लेकिन हम सब खाइ छी तऽ हम सब नहीं खायब। जे मुँह अपन दागि लू, दागि लू। हाँ। बड़ तऽ आइ करै छथिन। एहि वैष्णव बैरागी के घर में अहाँ बनेबै नहि? हमरा बुते वैष्णव बैरागी के घर में। हमरा बुते ओना नहि। दुनिया यहाँ कतौ खाइ छलू, खाइ छलू, आब हमरा घर में एलौ तऽ नियम निष्ठा से रहे पड़त। खायल जी मुँह जा रहतै तऽ कहबै जे एना तऽ रहे लागी तऽ रहल होतै? नहि होतै रहल, हम तऽ खेबे करबै। फेर देखू, मोह लागल जे जवाब देब ना तो हम सोचे नहीं राख भेज देब अखन के नहीं राखी। किया? जब साक्षी तऽ ई किया भेज हमरा नहीं राखे हमर? से की कहले, से की कहले? हेन बाबूजी, बहुत खराब बात बाजै छै। कथी खराब बात रे? कथी खराब बात रे? खाय के हो दूध दही खो, घी मलिदा खो, सेव संतरा खो, हरा सब्जी खो। बाबू, इएह नीक लागै छै ओहि आगे में। घी मलिदा दूध घी दही मलिदा। नहीं खाय के या, नहीं खाय के या। हिनका खाय के छै तऽ खाथु, हम माछे मांस खायब। माछे मांस खेबै? हाँ, आ हिनका जे नहीं नीक लगै छै तऽ जाथुन अपन ठाकुरबाड़ी पर जाथुन। हाँ हाँ। ओतै रहथुन। तऽ यहाँ चाहै छी हम दुनू प्राणी ठाकुरबाड़ी पर रहू? हाँ, तऽ हम रहबै। ऊपर फुट जाओ। रहबै, लेकिन एहि घर में हम टपब नहीं। जाओ। जा रहल छी। जाथुन ना। ठीक है, जा। जा रहल छौ, खुला और रह। बढ़िया, और बढ़िया, हम दुनू प्राणी फ्री भऽ कऽ करब। जे बना आ से खायब। हम खायब। हाँ, माछ बड़का रे, बड़का माछ दिए रे, पे रे। माछ के कुटिया बड़का बड़का दिए बहू के खाइ ला, माछ के कुटिया। एते बड़। देनी तऽ देखू ना, देखू ना। अब कतनी सपना नहीं कह देलियो, ओहि घर में हम टपबो नहीं। छै नहि तऽ छै नहि। सपना भऽ गेल हमरा। जल्दी हम नहीं रहब, बोल जा। राखू ना। नहीं नहीं। ए, एकरा से भोर उठा के बढ़िया के पूरा अपन सामान लऽ जाइ छै। लऽ जाइ दियौ, भने चलि जाइके, भने चलि जेतै। फ्री भऽ जायब, हम फ्री भऽ जायब, कहि दै छी। जा दियौ। बढ़िया। ना। ओतहि अपन ठकुरबाड़ी पर रहब, करब धरब, खायब अपन। हम तोरा आरके नंग नहि रहबो, नहि रहबो। हाँ हाँ रहू, अहाँ सब रहू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लियै केहन केहन बेटा पुतहु होइ छै। आँय, एहनो काम करबाक चाही यौ। जकरा घरमे वैष्णव बैरागी रहै ओकरा घरमे ऐसन बिसन बनेतै यौ, ईसन बिसन। आँय, आ हम देखै नहि चाहै छी ईसन बिसन के, देखै नहि चाहै छी। ताहिके चलते आब कहलियै हमर बेटा पुतहु यऽ, आँय, करब तऽ करब की, हम ही अपन घरसँ निकलि जाइ छी। नीक काज केलियै ने यौ, अपन रहब ठाकुरबाड़िएमे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहूँ सब एगो एहन गलती कखनो नहि करब, कखनो नहि एहन गलती करब। घरमे जब माता पिता वैष्णव बैरागी रहै तऽ घरमे ईसाइन बिसाइन नहि बनैयौ, किया तऽ भ्रष्ट भऽ जेतै माता पिताके, देवता पिता भ्रष्ट भऽ जेतै।